हम बात करी प्यार के ओ समझै बेकार। हम बात करी प्यार के ओ समझै बेकार हो। मिलल घरवाली हमरा अनपढ़ गवार। मिलल घरवाली हमरा अनपढ़ गवार। विनती छै सब नेपाली भैया और भाई के। विनती छै सब नेपाली भैया और भाई के। हो किया कनबै छहो तो सब नेपाल माई के। किया कनबै छहो तो सब नेपाल माई के। तोहर देश बनल छो लंका, दुनिया पीट रहल छो डंका। तोहर देश बनल छो लंका, दुनिया पीट रहल छो डंका। जल्दी मारा मन के रावण कसाई के। हो किया कनबै छहो तो सब नेपाल माई के। किया कनबै छहो तो सब नेपाल माई के। चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी। चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी। रूपके वर्णन कहैए जेना, रूपके वर्णन कहैए जेना जेना अहीं दुनिया सारा छी। चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी। वीर शहीदक खून चिकरि कऽ दऽ रहल आवाज। उठू जागू अधिकार ला लिअ अपन राज। मुक्ति गीत मधेशक गाबू हो, मुक्ति गीत मधेशक गाबू। मिलाउ हाथ सँ हाथ मधेसी जिन्दाबाद, मधेसी जिन्दाबाद, मधेसी जिन्दाबाद, मधेसी जिन्दाबाद। सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैए सोना छै। सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैए सोना छै। धरती पुत्र अछि कतियायल ताहि बातके रोना छै। धरती पुत्र अछि कतियायल ताहि बातके रोना छै। सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैए सोना छै। नमस्कार, अखन अपने देख रहल छी मॉडल खबर आ हम छी जयंत। देश अखन संघीय लोकतांत्रिक गणतंत्रात्मक व्यवस्थामे प्रवेश कऽ चुकल अछि। कहल जाइत छै देशमे संघीयता आनऽमे मधेश आंदोलनके बहुत बड़का भूमिका छै आ ओ मधेश आंदोलनके सफल बनाबऽमे एकटा गीतके सेहो चर्चा होइ छै जे बहुत बेसी भूमिका खेलने छै। ओ कोन गीत छै से तऽ चर्चा करबे करब बादमे, मुदा ओ गीत जे गौने छथिन तिनका आइ हमसभ आमन्त्रित कयने छियनि, जिनकर नाम छनि संजय यादव जी। संजय जी, स्वागत अछि अपनेके। धन्यवाद जयंत जी, अपनेके और मॉडल खबर परिवार सम्पूर्ण टीमके, जे अखन अपना सबके हिन्दू धर्मावलम्बीके दसैँ, दियाबती और छठि पाबनिके शुभ अवसर पर हम सम्पूर्ण गोटेके, सम्पूर्ण दर्शक श्रोता लगायत अपनेके सम्पूर्ण टीमके बहुत बहुत शुभकामना देबऽ चाहै छी। अखन जे परिचय अपनेके दै छलहुँ हँ तऽ एकटा प्रसङ्ग हम उठेलियै जे संहिता आनबमे मधेश आन्दोलनके एकटा बड़ बड़का भूमिका छै, कहल जाइ छै। मधेश केन्द्रित दल सब दाबियो करै छथिन एहि बातके। ओहि समयमे अपनेके एकटा गीत बड्ड गुनगुनाइ, सच्चे लगिए जे ओहि गीतके बहुत बेसी हमरा सबके तऽ लगिए जे योगदान रहै। ओना मधेश आन्दोलनमे तऽ सम्पूर्ण जतेक अपना सबके मधेशवासी रहै, जतेक जनता रहै अपना सबके, ओ सब तऽ एकटा परिवर्तन चाहै, लेकिन ओहि परिवर्तनमे हरेक चीजके शामिल ओतबे जरूरी रहै, जाहिमे हमर एकटा गीत सङ्गीत जे हमरा तरफसँ अपना अथीसँ बुझायल, जाहिमे अशोक दत्त सरके जे लिखल रहै, रचना रहै, हुनका सेहो हम एहिठामसँ प्रणाम करऽ चाहबै। आओर हुनकर जे रचना रहै, जे कलमसँ एतेक शब्द सब जोरदार रूपसँ लिखल रहै, जाहिमे बुझाइ जे मधेशीके हरेक जतेक बात हइ, जे हक अधिकारके बात होइ चाहे जतेक बात रहै, ओहिमे एतेक बढ़िआँसँ शब्द चयन केने रहै, जाहिमे हमरो ओहिके सङ्गीत करऽके मौका आओर गाबऽके मौका भेटल रहै हमरा आओर शिवानी भगतके। तऽ शब्दके एतेक बढ़िआँ चयने रहै, जकर सङ्गीतो हमरा एतेक बढ़िआँसँ ओहिमे सेटिंग भेलै आओर गाबूमे बुझलै जे नहि एकटा स्मरण अछि ओहि गीतके लिरिक्स तऽ गुनगुना कऽ सुनाउ। तऽ ओना ओहिके तऽ लगभग 8-10 जे दर्शको बुझैत जे कोन गीतके हम चर्चा कऽ रहल छी। जेना शुरूमे रहै, वीर शहीदक खून चिकरि कऽ दऽ रहल आवाज, उठू जागू अधिकार ला लिअ अपन राज, मुक्ति गीत मधेशक गाबू हो, मुक्ति गीत मधेशक गाबू, मिलाउ हाथ सँ हाथ, मधेशी जिन्दाबाद, मधेशी जिन्दाबाद, मधेशी जिन्दाबाद, मधेशी जिन्दाबाद। गाम गाममे ओहि समयमे आन्दोलन होइ मधेशमे, जखन मधेश आन्दोलन अपन चरम पर रहै, ई गीत जखन जे गुनगुनाइ प्रत्येक आन्दोलनके स्टेज पर, सड़क पर, गाम गाममे अहूँके कान धरि पहुँचैत हैत, केहन महसूस होइ? आ बहुत खुशी लागे जे एकटा प्रत्येक नागरिकके जे अपना सबके मधेशके जे एकटा जाहि हिसाबसँ सबगोरा उतरल रहै जे नहि हमरा सबके हक अधिकार भेटऽके चाही, जे मधेशी सब दिनसँ एकटा हक अधिकारसँ अपन अथीसँ वञ्चित हइ, ओहि हक अधिकारके लड़ाइमे जेना प्रत्येक नागरिकके जे अपन अपन एकटा सहभागिता रहै, चाहे जाहि रूपसँ रहै, तऽ हमरो एकटा अपना बुझायल जे नहि हम गीत सङ्गीतके माध्यमसँ जे एकटा हम कलाकार छी, कलाकारोके ओतबे भूमिका रहऽके चाही जे कलाकारके अपना तरफसँ चाहे ओकरा की अपन एकटा सहभागिता जनाबऽके चाही, ताहिमे हमरा एकटा गीत सङ्गीतके एकटा उल्लेखनीय सहभागिता कही आ एकटा आन्दोलनके जे एकटा कतहु आगि लहरैत रहै छै, ओहिमे चिन्नी आ चाहे घी धरै तऽ केना लहरि जाइ छै बेसी, तेना हमरा एकटा अपनो महसूस भेल जे गीत सङ्गीत एहिमे बहुत एकटा बड़का इफोर्ट ओहिमे अखन देश आन्दोलनमे, अखन देश संहितामे छै, केहन आब फील होइ छै? खुशी भऽ रहल है, बहुत खुशी लागि रहल है जे एकटा जाहि हिसाबसँ सबगोरा के चाहना रहै मधेशीके एकटा अपन जे हक अधिकारके लेल एकटा जे चाहना रहै, आ ओ बादमे जाके जे संहितामे लागू भेलै, परिवर्तन भेलै, सबके एकटा जे अपन अपन हक अधिकार भेटलै, एकटा जे अपन बुझू जे एकटा जीत जे पेलकै, तऽ ओहिके लेल तऽ हमरो एकटा बहुत खुशी लागल जे नहि हमरो ओहिमे किछु बहुत एकटा भूमिका रहै, एकटा सहभागिता रहै। ओना आइ हम अहाँके एज ए गायक बजेने छी, एज ए कलाकार, लेकिन कनि राजनीतिक बात सब भऽ गेल। ओना अहाँके जे परिचय जे देबै तऽ की की कहि कऽ सम्बोधन करऽ पड़त? जेना अपने एकटा सञ्चारकर्मी सेहो, शिक्षण पेशामे सेहो लागल छियै, सङ्ग सङ्गे अखन कलाकारिताके सेहो सङ्गे लऽ जा रहल छी, की कहाबऽमे बेसी रुचबै छियै? ओना तऽ कहल जाय तऽ सब दिनसँ तऽ हम एकटा सञ्चारकर्मी पहिनहिसँ आओर कलाकार, उहे कहाबऽमे हम बेसी रुचि राखब। बाँकी तऽ मानि लेल जाय ने एकटा एम्हर सबके एकटा पेशा रहै छै कतेकके साइडमे, तऽ ओहने एकटा शैक्षणिक संस्थान सबसँ सेहो जुड़ल छी आ एकटा चला रहल छी। जेना गाँवमे अपन हमर खास घर भेल लक्ष्मीनिया गाँवपालिका वार्ड नम्बर 1 सोहनी सिनुरजोड़ा, तऽ सिनुरजोड़ामे हमर सेहो अपनेके लाली गुराँस इंग्लिश बोर्डिंग इसकुल चलि रहल छै। तकर बाद एहिए जनकपुरमे जनकपुर धाम 9 संकट मोचन स्थित यूनिवर्सल एकेडमी कॉलेज सेहो सञ्चालनमे छै, आ भरखरे एकटा सञ्चालनके लिए जेम्स इसकुल जे वार्ड नम्बर 13 पिरारीमे, तऽ इएह सब चलाके आ लगभग लगभग अपनेके मीडिया लाइनसँ तऽ जुड़ले छी आओर कलाकारी पेशाके केना मैनेज करै छियै? किया तऽ जतेक पेशाके चर्चा केलहुँ हम, जेना खास कऽ कऽ संचार जगत आ कलाकारिता, ई तऽ बहुत समय लै छै। संचारितामे तऽ अभी आब कम जुड़ल छी, हालाँकि एकटा बुझू तऽ आन जान एकटा जे अपन जे सब दिनसँ हइ ताहि हिसाबसँ अभी छिते छी, सबसँ जुड़ल छी, ओहिमे जरूरत पड़ल तऽ ओहि हिसाबसँ गेली, सहभागिता। गायकी सेहो कम से भेल? आ गायकी क्षेत्रमे कनिक हरास तऽ जरूर होतै। जभिए समय बँटतै ओहि समयमे से तऽ ऑटोमेटिक होइ छै जे किछु ने किछु कटौती तऽ होतै कतहु। तऽ कलाकारितामे ओना छी, बीच बीचमे अपनेके म्यूजिक वीडियो सब लगायत जे शॉर्ट मूवी, डॉक्यूमेंट्री फिल्म सब, ओहि सबमे काम हमर चलिते है, नहि चलै छै तेहन कोन बात कोन नहि। क्षेत्रमे एखन काज भऽ रहल छै? जेना जेना डॉक्यूमेंट्री के चर्चा के लिए, गीत के चर्चा के लिए। जेना अपनेके भरखर लगभग 3-4 टा शॉर्ट मूवी छलै। एकटा छलै अपने केकर दोष शॉर्ट मूवी, तकर बाद वृद्धा पेंशन जे अपनेके ओहो शॉर्टे मूवी छलै पटेल जी के, आ तकर बाद पुष्पा जी के एकटा आरो रहलै ओहने। तऽ लगायत लगभग 4-5 टा बीचमे हम शॉर्ट मूवी सबके काम केलियै। और गीत सबमे? गीत सब तऽ बीच बीचमे नया नया सब अबैत रहै छै। अभी हाल अपनेके आगामियो लगभग 2-3 टा गीत तैयारी है जे लगभग बुझू ने 2-4 महीनामे रिलीज हमर होतै नया। कोन गीत आबि रहल छै, यदि सुना सकै छी? मैथिलीमे जी जरूर सुना सकै छी। एकटा गीत छै अपनेके किसान पर आधारित छै, जेकर अपनेके म्यूजिक के पार्ट लगभग लगभग सब समाप्त भऽ गेल है, वोकल के काम बाकी है लगभग ओकर अरेंज। कोन गीत छै? अशोक दत्त सर के लिखल है अपनेके, आ जाहिमे प्रकाश अरविंद जी के म्यूजिक संगीत है और अरेंजमेंट हम अपने केने छियै, आ लगभग गीतो हमही गबै। गीत के बोल छै अपनेके, किसान पर आधारित छै। सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैया सोना छै, सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैया सोना छै, धरती पुत्र अछि कतियायल ताहि बात के रोना छै, धरती पुत्र अछि कतियायल ताहि बात के रोना छै, सींच कऽ अपन खून पसीनासँ उपजबैया सोना छै। एकटा ई छै और एकटा और छै पवन यादव जी के लिखल है। मन के बात कागज टुकड़ा पर लिख कऽ नयन के काजलसँ, मन के बात कागज टुकड़ा पर लिख कऽ नयन के काजलसँ, हँसि हँसि बात बनाबे पगली, हँसि हँसि बात बनाबे पगली, कहने है ऐ पागलसँ, कहने है ऐ पागलसँ। वाह, बहुत नीक। ई कते दिनमे हमसब सुनि सकबै? 2-4 महीनाके भीतरेमे अपने सुनि सकबै ई गीतके। लगभग अरेंजिंग पार्ट खत्म छै, वोकल और मिक्सिंग के काम बाकी। मुदा जै गतिमे संजय यादवके लोक चिन्है छलियै जे सालमे यदि गायकीके बात करबै तऽ सबसँ ज्यादा काज करऽवलामे सँ अहूँके नाम अबै छलियै, कम किया भऽ गेलै? की की कारण छै जे जेना पहिनेके तुलनामे बड्ड कम भऽ गेलै व्यस्त ई जे गायकीके क्षेत्रमे होइत? गायकी क्षेत्रमे अपनेके जेना एहिसँ पहिने कहने छलियै जे पहिने एकटा की छलै जे जहिया रेडियो संचार माध्यममे जहिया जे पूर्ण रूपसँ काम करै तऽ एकेटा संगीत आओर रेडियो माध्यम दूटा मात्रे रहै, तऽ पूर्ण समय जते रहै तऽ बाँकी ड्यूटीके बाहेक हम पूरा संगीतेमे अपन समय बितबियै। लेकिन जहियासँ कनिका ई अपनेके शैक्षणिक संस्थानमे कनि हमर सञ्चालन भेलै तऽ स्वाभाविक जभिए हमर साइडमे बिजनेस व्यापार कोनो भी रहै छै तऽ अपनेके समय ओहिमे अभी नहि देबै तऽ अपनेके हरासमेंट होबऽके सम्भावना रहै छै। तऽ ताहि दुआरे विशेष समय अपनेके कनिक एहिमे इन्वॉल्व भेलासँ ऑटोमेटिक जे किछु कटौती तऽ होतै। हालाँकि बीच बीचमे ओहिके बेर हरायल तऽ हम नहिए छी, आ बीच बीचमे ओहि हिसाबसँ गीत प्रोडक्शन सब तऽ होइते है। लेकिन गायकीमे प्रवेश केना केलियै अहाँ? प्रवेश तऽ अपनेके हम लगभग ओना बच्चेसँ हमर गीत सङ्गीतमे तऽ बेसी रुचि रहै। हमरा घर परिवारमे अपनेके जे हमर काका सब भेलै तऽ ओ सब पहिनेसँ नाटक बेसी गाँवमे करै छलै। गाम सबमे नाटक पहिने नाटक बेसी होइ छलै। तऽ गाँवमे जभिए की होइ तऽ नाटकमे लीड पात्र सब तऽ ओ सब अपने करै छलै, तऽ आ गीतो हमर काका सब नीक गबै छलखिन, लोकगीत सब जी। गाँवके पहिनका तऽ उएह गीत सब रहै, आ पुरना हिन्दी फिल्मके गीत सब जेना स्टेज पर कोनो होइ तऽ ओहि हिसाबसँ गबै। तऽ ओहनेमे आब जभिए कोइ गबैत रहै छै तऽ अपना पास ओहन कला रहै छै तऽ जभिए गबै तऽ कोइ ने कोइ घर परिवारमे सुनि लै छै। तऽ सुनलाके बादमे तऽ तकर बाद ओकरो सबके बुझलै ने जे संजय बुझाइ ठीक गा रहल है। बाथरूम सिंगर रही ओहि टाइम में। ताहि टाइममे तऽ आब ओहने चलै, आब स्कूले सबमे क्लास सबमे तऽ कोइ गवा ले टीचरो सब, तऽ ओहन तऽ माहौल तऽ रहै। तऽ अपनेके तकर बाद की भेलै तऽ जभिए स्टेज जे नाटक सब होइ तऽ ओहूपर अपनेके हमरा ओहन गाबऽवला रोल अपनेके ओ देबऽ लगलै कि, तऽ जाहिमे गीत गाबऽके पड़तै। कते वर्ष के रहियै तहिया? तहिया लगभग बुझू ने 10-12 वर्ष क्रॉस रहै। तऽ ओहने जभिए स्टेजोपर जाके गाबऽके मौका भेटलै तऽ एकटा ऑटोमेटिक होइ छै, जभिए जे स्टेजपर जाइ छै गीत गैलक तऽ अपनेके प्रोफेशनली कहिया प्रवेश केलियै? अपनेके लगभग हम लगभग 59-60 में। 59-60 में जहिया हम अपनेके धरानमे डिप्लोमा इन कम्प्यूटर इंजीनियरिंग पढ़ियै ओहिठाम, तऽ ओहिठाम पढ़ाइके क्रमेमे अपनेके हमर सङ्गीत गुरु भऽ गेल ओम प्रकाश राय जी। कतऽके छथिन? धरानेके, फिलहाल अभी काठमाण्डूमे रहि रहल छथिन। तऽ हुनकासँ लगभग हम 3-3.5 साल जाले पढ़ाइके क्रममे, 3-3.5 सालके कोर्स रहै, 3 सालके, तऽ ओहिठाम जाले पढ़ाइ हमर ओम्हर चललै ता धरि साइडमे लगभग 2 घण्टा टाइम निकालिके ओहिठाम हम शास्त्रीय सङ्गीत क्लास करऽ पयली। आ ओही क्रममे तकर बाद हमर फर्स्ट एल्बम निकललै चाँदके टुकड़ा। अच्छा। जी, चाँदके टुकड़ा निकललै। चाँदके टुकड़ासँ कनिक चर्चामे अयली। ओहि एल्बम के गीत सब याद है कि नहि? जरूर है, याद है। जे अहाँके सबसँ बेसी बेस्ट लगैत हो? जेना फर्स्ट गीत हमर चाँद छी अहाँ तारा छी, हमरे लगभग 7टा गीत हमरे लिखल रहै। हाँ, संगीत लिखनहु रहियै अहीं? जी, हमही लिखने रही। ओहिठाम पढ़ाइके क्रममे जबे की होइ छै जे माहौल ठीक रहै छै आ मूड बढ़िआँ रहै छै तऽ अनेक रङ्गके ओहन दिमागमे खेलाइत रहै छै, तऽ वएह चीज सबके लिखके एकटा गीते तैयार केने। तऽ जेना ओहिमे एकटा चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी, चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी, रूपके वर्णन कहैए जेना, रूपके वर्णन कहैए जेना, जेना अहीं दुनिया सारा छी, चाँद छी अहाँ तारा छी, हमर मनक सहारा छी। ई एल्बम केहन रेस्पॉन्ड पेने रहै ओहि टाइम? ई एल्बम अपनेके बहुत बढ़िआँ मार्केटिंग रहै पकड़ने। एहिसँ कनिक एकटा संजय यादवके फर्स्ट स्टेप कहल जाय तऽ एकटा कनि मार्केटमे कनिक एकटा गीत सङ्गीतके लऽ के एकटा कनिक परिचय हमर बनलै। आरो उत्प्रेरित केलक एहि दिशामे? एहि गीत सबसँ, एहि एल्बमसँ कनिक उत्प्रेरित भेलियै। आओर तकर बाद अपनेके जे जन आन्दोलन रहै 61-62 के शायद, तऽ ओहि बीचमे हमर बाबूलाला छत्ता ठैयाके एल्बम, ओहो बहुत पॉपुलर छै, ओहो। ओहिमे एतेक सब गीत सब एकटा एतेक बढ़िआँ रहै, लगभग सब गीत ओहिमे के पवन यादव जीके सब रचना छलै आ सङ्गीत हमरे रहै। तऽ ओहिमे के सबसँ एकटा ओहि समय सापेक्ष गीत किया कनबै छह तो सब नेपाल माइके, ओहि गीतसँ अपनेके एकटा संजय यादव अपनेके गीत सङ्गीतमे, मैथिली गीत सङ्गीतके एकटा अथी कहैत एकटा क्षेत्रमे कनिक एकटा स्थापित होबऽके। गाबऽ चाहबै ओ गीत? जरूर, ओ गीत जाहिसँ संजय यादव एकटा चिन्हायल है, ओ जरूर गायब। बिनती छै सब नेपाली भैया और भाई के, बिनती छै सब नेपाली भैया और भाई के, हो किया कनबै छहो तो सब नेपाल माई के, किया कनबै छहो तो सब नेपाल माई के, तोहर देश बनल छो लंका, दुनिया पीट रहल छो डंका, तोहर देश बनल छो लंका, दुनिया पीट रहल छो डंका, जल्दी मारा मन के रावण कसाई के, हो किया कनबै छहो तो सब नेपाल माई के, किया कनबै छहो तो सब नेपाल माई के। ओना ई गीत जन आंदोलन में मात्रे नहि, मधेशो आंदोलन में बड बड बजलै आ ओनाहु दोसरो दोसरो मंच पर बजैत रहै छै। लेखनी जारी छै कि नहि? किया तऽ पहिल एल्बम कहलियै जे अपनही के लिखल गीत सब रहै ओहि एल्बममे। जी जी। जारी रहलै कि नहि लेखनी? जारी रहलै, लेकिन आब जेना अशोक दत्त जीके गीत भेलै, पवन जीके गीत सब गयलाके बादमे हमरा अपने बुझायल जे नहि, उनके सबके, जेना राजेंद्र विमल सरके सेहो हम गीत गेने छी। तऽ आब अपन जे एकटा गायकी छै ओहीके मात्रे फोकस कऽ के आ सङ्गीतके एकटा फोकस कऽ के मात्रे हम तकर बाद चलऽके प्रयास करब। एकटा गीतके लेल हमरा पहिनहिसँ डिमांड अबै छल, कैमरामे जे भाइ छथि सेहो सब, जे प्राविधिक छथि, अहाँके प्रवेश करिते जखन परिचय करेलियनि तऽ ओहो कि ने ओ गीत, अहाँ बुझि गेलियै कोन गीत कहि रहल छी, मिलल घरवाली हमरा अनपढ़ गवार, ओ गीत अपनेके गाबऽ हालाँकि पड़त। कनिया हमर अनपढ़ गवार नहि छथि। ओ गीत जे छै से शब्द चयन कयल गेल छै पवन यादव यादव जी द्वारा। फिर भी आब कैमरामैन जी लगायत सम्पूर्ण गोटेके एकटा बहुत नीक लागल गीतमे से एकटा इहो छै जे बहुत पॉपुलर भेल रहै। अभियो तक लगे रेडियो एफ एम कहै चाहे टिकटॉक सबमे अभियो चलिते है। गीत जरूर गुनगुनायब। हम बात करी प्यार के, ओ समझै बेकार। हम बात करी प्यार के, ओ समझै बेकार हो। मिलल घरवाली हमरा अनपढ़ गवार, मिलल घरवाली हमरा अनपढ़ गवार। ई गीत जहिया गेली तहिया विवाह भेल रहै कि नहि? तहिया नहि रहै भेल, तहिया शादी नहि भेलै। बचि गेलहुँ। एल्बम निकलला के लगभग 2 साल के बाद हम शादी। अखन ओ गीत सुनै छथिन, की रिएक्शन रहै छै? तहिया तऽ ओ शादिये नहि भेल रहै, तऽ ओ कथी कहतै? तभी तहिया अगर रहितै तऽ जरूर किछु कहितै जे डाँट सुनऽ पड़ैत घरमे तऽ हमरा बारेमे अहाँ कैला एना कहै छी। अच्छा, अहाँके गायकीके जोड़ी बेर बेर अहाँ चर्चा केलियै अशोक दत्त जीके, जे मैथिली गीतके लेल कि नहि एकटा बहुत बड़का नाम, जे बहुत गीतो सब लिखने छथिन, हुनका संगेके जोड़ी अहाँके कहल जाइ छै। ओ अखन अस्वस्थ छथिन, कतेक खटकै छै अहाँके गायकीके? गायकीमे के गति स्लो होबऽमे ओहो एकटा कारण छै? जरूर जरूर जी। हुनका हम सबसँ पहिने तऽ माता जानकीसँ प्रार्थना करबै जे जल्दीसँ जल्दी ओहि रोगसँ वञ्चित भऽ कऽ एकटा पूर्ण स्वस्थ भऽ कऽ एकटा अपना सबके जे सहज वातावरणमे आबि जाय। आओर हुनका सहयोगके लेल सेहो हम सम्पूर्ण गोटेसँ फेरसँ आग्रह करऽ चाहबै जे हुनका जाहि रूपसँ सहयोग होइ, सब गोटाके सहयोग करनाइ एकदम परम कर्तव्य धर्म बनै छै। आओर एकटा जे धरोहर होइ छै अपना सबके, बहुत कठिनसँ धरोहर खार रहै छै भेल, ओहि धरोहरके सेहो बचाबऽके अपना हमरा अहाँ सबके कर्तव्य छै। कतहु ने कतहु तऽ की होइ छै, जभिये जोड़ी कतहु टूटे हइ तऽ किछु ने किछु दिक्कत होइत रहै छै, लेकिन ओना अखनो अहाँ हुनके लिखल गीतके एल्बम बाजारमे आनि रहल आनि रहल छी हुनकरो गीत। आओर हुनकरो गीत बहुत छै जेकि हम पालो पालो सबके क्रमबद्ध रूपमे लगभग धीरे धीरे सब गीत हम हुनकर हम गा लेबै, एतेक तऽ छै। मिथिलाके गायकीके अवस्था अहाँ बहुतो वर्ष 2059सँ कहि रहल छी, प्रोफेशनली लागि गेलियै तऽ 20-21 वर्ष भऽ गेलै। 2 दशक भेलाके बादमे की देखै छियै मैथिली गायकीके अवस्था? मैथिली गीत सङ्गीतके किया तऽ गीत सङ्गीत तऽ घर घरमे छै, लेकिन प्रोफेशनली व्यावसायिक दृष्टिकोणसँ केना? व्यावसायिक दृष्टिकोणसँ अगर कहल जाय तऽ बहुत पाछा है अभी मैथिली गीत सङ्गीत। सबसँ पहिने एकर तऽ बाजार, सही बाजार व्यवस्थापन नहि भऽ रहल है। आओर एकटा आओर की छै समस्या जे जे क्वालिटी होइके चाही, ओ क्वालिटियोमे कतहु ने कतहु कंजूसाइ है। केहन किसिमके क्वालिटी? क्वालिटी जाहि स्तरके एकटा हरेक चीज भऽ सकैए, जेना होइ छै, जेना आन आन फिल्म सबमे हइ, आन आन गीतके भाषाके गीत सबमे हइ, तेहनो लेवलो नहि पुगऽ सकै छै। आओर सबसँ पहिने अभी कहल जाय तऽ एकटा गीत सङ्गीतके जे एकटा छाड़ापन जे एकटा धऽ देने ने शब्द सबमे एकटा, कतहु ने कतहु ओहुओसँ बाजार व्यवस्थापन कनि बेसी गड़बड़। ओ के रोकतै? अपने अश्लील गीत सब दिस इशारा के लिए। जी जी जी। ओ जेना अहिएके नागरिक समाज कही चाहे इनके जे प्रत्येक लिसनर, जे श्रोता सब छै, उनके सबके ओहि चीज पर अड़ऽके चाही, लेकिन फिर भी आगूमे तऽ ओना बाजि दै छै, लेकिन चोराके इयरफोनमे लोक सुनि लै छै। हँ हँ है ने? हम्म। चाहे जते ओकरा अथी साइडमे बुराइ करी, लेकिन चोराके लोक सुनि लै छै। व्यूज भऽ गेलै। व्यूज भइए गेलै तऽ ओकरा इनकरेज होइ छै ओहिसँ। ओहिसँ होइबे करै छै। जबे बुझलकै तऽ एहन गीत निकाललियै तऽ हमर एते एते मिलियनमे व्यू जा रहलै, तऽ हम केला नहि ओहन व्यू अथी करब? घरमे नहि सुनि सकै छी, लेकिन इयरफोन लगा के लोक सुनि लै छै। तऽ ओहि चीज सब पर की हे प्रतिबंध होबऽके चाही। ई चीज सब अहाँ सबके तोड़ै छै मनोबल के? सबके तोड़ै छै मनोबल। केला नहि तोड़तै? जबे अहाँ मानि लू एकटा जे सबके सुनऽवला घर परिवारमे विषय वस्तुगत जे गीत सब रहै छै, ओहि सब पर ध्यान नहि दऽ के अहाँ अश्लील सब पर कनिक देबै, तऽ ऑटोमेटिक जे ओहि टाइपके गीत जे गतै, ओकर व्यूज नहि जेतै, ओकर मानि लू सही बाजार व्यवस्थापन नहि होतै, इनकम नहि अतै, तऽ ओ फेरसँ लगानी केला करतै? कमाइ छै गायकीमे? गायकीमे कमाइ अभी नहि है। आब ओहने ओहने सबके कमाइ है जकर व्यूज कोनो हिसाबसँ बेसी भागि जाइ छै, तऽ कमाइ तऽ ऑटोमेटिक है। लेकिन हँ, बढ़िआँ बढ़िआँ क्वालिटीमे अबै छै तऽ ओकरो कमाइ है, नहि है तेहन बात नहि है। आओर ओहनो ओहनो गीत सबमे कुछ संगीतकर्मी सब अपने सबके क्षेत्रमे लागल है आओर आ रहल है। ओहन गीत सब नहि है तेहन बातो नहि है, अबै छै आओर व्यूजो बढ़िआँ अबै छै। अहाँके पहिल बेर जेना चर्चा केलियै जे गाममे देखै छलियै जी काका सबके नाटक करै छलखिन, गबै छलखिन, ओतऽसँ प्रभावित भेलियै। प्रोफेशनली जखन जे लगलियै तऽ अहाँ किनका बेसी फॉलो केलियै? केओ होइ छै ने एकटा आइडल, किनका? आइडल जेना हम बेसी पहिने गीत अपनेके सुनै छलियै उदित नारायण झा जीके, तकर बाद कुमार सानू जीके। ई मैथिलीमे सेहो? मैथिलीमे तऽ अपना सबके तऽ आभास भाईजी सब थे। हमरा सबके बेरमे आभास जी, रश्मि जी, सुनील मल्लिक सर, तकर बाद प्रवेश दाई। हुनका सब संगे गाबऽके अवसर भेटल? गाबऽके अवसर भेटल। कोन गीत गेने छियनि हुनका सब संगे? जेना हमर जय मधेशके गीत है, ओमे लगभग सुनील सर, हम, ललित कामत दाजू, तकर बाद आभास भाईजी सब, सब गोरा मिलके लगायत आओर गीत सब बहुते जाहिमे हम गाबऽके मौका पैने छी। एकटा आरो परिचय अहाँके जे संचारकर्मी सेहो। जी। संचार जगतसँ किया पलायन होबऽ पड़ल? एक किसिमसँ तऽ सएह कहि सकै छी एखन। किया? अभीके अब संचारके अवस्था देखियौ तऽ जहिया अपने फेसबुक एते इंटरनेट यूट्यूब सब हावी नहि रहै, तहिया तऽ अपनेके पत्रिका होइ चाहे रेडियो होइ, तहिया एकदम मतलब चर्चामे रहै पीक आओर पर रहै पीक रेडियो पर एफएम रहै। सब। ताहि बेरमे कामो करऽमे होइ चाहे संस्था सबके अवस्थो नीक रहै। आ अखनके एतेक अवस्था अथी भऽ गेलै अपनेके जे फेसबुक कही आ ई डिजिटल माध्यम, सामाजिक सञ्जाल, एहि सबके माध्यमसँ जहिया सब ई सब जे हावी भेलै, तहियासँ ऑटोमेटिक सब चीजके की भऽ गेलै, ह्रास भऽ गेलै। ओहिमे हरेक क्षेत्रे कही ने, जहियासँ मोबाइल हावी भेलै तऽ मोबाइलके चलते हरेक चीजमे ह्रास चलि आयल। तऽ ओहिमे आब जे कहबै संचारमे ओहि हिसाबसँ कमाइ धमाइ कही आ चाहे जाहि हिसाबसँ टाइम स्पेंड करतै, तऽ ओहि हिसाबसँ मेन की होइ छै, जब कतहु अहाँ काम करबै तऽ काम करबै, लेकिन ओहिमे अगर सही आय आर्जन नहि होइ छै तऽ घरो परिवार चलाबैमे अभीके समयमे बहुत दिक्कत है, एहन महगाइके समयमे सब। ताहि दुआरे विकल्प खोजलियै। तऽ साइडमे अभी आब एहन नहि रखलासँ नहि बुझाइ जे कतहु ककरो कोनो हिसाबसँ गुंजाइश होतै अभीके एहनके समयमे। तऽ ताहि हिसाबसँ हमहूँ एकटा मानि जाय ने साइडमे ओहि हिसाबसँ विकल्प खोजलियै, विकल्पमे पेट चलबऽ पड़लै। पेट चलबऽ पड़लै, घर परिवार चलाबऽ पड़लै। अभी सब दुनिया एते शौकीन भऽ गेलै जे अहाँ नॉर्मल चीजमे अपना घर परिवार होइ चाहे बाल बच्चा होइ, सब हरेक चीजके सपना पूरा नहि करऽ सकबै, तऽ ओहो चीज मायने रखै छै अभीके समयमे कही। आ जीवन एकटा जीवऽके लेल हरेक चीजके आवश्यकता, घर परिवार, साथी सङ्गी, हरेक चीजके समेटके चलही पड़ै छै, तऽ ओहि हिसाबसँ। एकटा प्रश्न हम जरूर पूछै छियनि, खिलाड़ी होइ या कलाकार अबै छथिन तऽ खिलाड़ी वा कलाकार अपन संतान बने से क्यों नहि चाहै छै? अखनके स्थिति आब ओना तऽ धीरे धीरे बदलि रहल छै स्थिति। अहाँ जाहि समयके बात कऽ रहल छी, 20-21 वर्ष पहिने, तहिया कलाकार सबके स्थिति एकदम आरो जर्जर रहै। जर्जर रहै। खेलोके ओहने रहै। तऽ जरूर प्रश्न पूछै छी, जखन अहाँ पढ़ऽ गेल रहियै धरान आ एल्बम निकललै तऽ घरमे की रिएक्शन रहै? किया तऽ पढ़ऽ लेल पठेने रहै तऽ अहाँके ई ई एकटा सही प्रश्न है। ताहि समयमे ओना हालाँकि कहलियै जे पहिनहिसँ जे गीत सङ्गीतमे हम जुड़ल रहियै, तऽ आब घरो परिवारमे की होइ छै जे सबके एकटा शौक रहै छै जे हमरो बच्चा कोनो चीजमे एकटा नाम अथी कऽ ले। बाँकी तऽ एकटा मानि कमाइ खाइके जगह तऽ सबके अपन अपन हेबे करे। तऽ ओहिमे इंट्रेस्टो हमर देखै, जगह जगह गीतो गइए, स्टेजे होइ चाहे एजुकेशन सेक्टरमे क्लासे सबमे होइ, तऽ ओहि हिसाबसँ तऽ अब अपन बात रखी जे नहि नहि हमरा भविष्यमे एहि टाइपके हमरा करऽके है, बनऽके है। तऽ ओहिमे ई नहि जे घर परिवारसँ एकटा होइ छै जे ई सबमे केला जेबै, नाच गानमे केला जेबै, डॉक्टर बन, इंजीनियर। माँ बाबूजी सब बड सपोर्ट भेल। सपोर्ट भेल, हुनकरे सबके सपोर्टसँ तऽ हम एते करऽ पेली, नहि तऽ जे मानि लेल जाय ने जे डोनेशन फी तीर कऽ जे पढ़ऽ लागि पठेने, ओ तऽ एल्बम निकालऽके आ गीत सीखऽके लागि केला अनुमति देतै? लेकिन फिर भी उनको सबके इच्छा रहै, नहि ई कऽ सकै है, एकटा ओकरो विश्वास रहै आ ई सब करनाइ खराब चीज न है। तऽ से ताहि घर हिसाबसँ ओहि घरोसँ विषयमे घरके लोक जागरूक रहै, जागरूक रहै। ताहि ताहि दुआरे तऽ जे भेलै अपन जेना एल्बमे निकालऽ पड़लै, तऽ घरमे पैसा नहि पुगलाके कारणसँ बाबू सब अपन धान बेच देलकै, धानो बेच देलकै घरके सब, माय अपन गहना बेच देलकै। अहाँके पढ़बऽ लेल कि गायकी वलामे? मतलब एल्बम निकालऽ के क्रममे जे पैसा घटलै ओहि समयमे, हालाँकि पढ़ाइमे तऽ पुगबे करै, लेकिन आ ओहिमे तऽ मोट रकमके आवश्यकता रहै एल्बममे, तऽ एके बेर तऽ नहि जुटै। छोट एकटा मध्यम वर्गीय परिवारमे एके बेर ओते मोट रकम जुटाबैमे तऽ दिक्कत होइ छै, लेकिन फिर भी एकटा देखलखिन एकर शौक है, ई गा सकै, ई नीमन गबै है, ई कऽ लेतै किछु, अपन एकटा नाम पहिचान बना लेतै साइडमे, तऽ ओ जे पढ़ै छै ओ तऽ एकटा सेकेंड फेज हेबे करै, तऽ ओहि हिसाबसँ ओहो सब आँट केलखिन। तऽ एकर मतलब बालपन एकदम कमजोर अवस्थामे गुजरलै कि नहि, ठीक रहै? नहि, मध्यम। मध्यम। जी, मध्यम, कमजोर तऽ नहि, मध्यम। पढ़ाइ पूरा केलिए? पढ़ाइ पूरा केलिए हम, पढ़ाइ हम पूरा केलिए। यदि कंटिन्यू रेगुलर। हँ, रेगुलर। रेगुलर हम विद्यार्थी नीक रहिए ताहि हिसाबसँ। तऽ जाहि विषयमे पढ़ाइ पूरा केलिए ओहि विषयमे किया नहि आगू बढ़ऽके सोच बनेलिए? हालाँकि ओहि विषयमे हम काम करैके शुरू प्राविधिक। प्राविधिक जेना रेडियो संचार क्षेत्रमे जे घुसलिए अपनेके रेडियोमे, स्टार्टिंग तऽ हमर रेडियो जनकपुरसँ 2063 64मे जहिया खुललै रेडियो जनकपुर, तऽ ओहिमे काम करैके मौका भेटलै एज अ प्राविधिक टेक्निकल, तऽ ओहिमे तऽ कम्प्यूटरेके काज रहै। तऽ तहियासँ ओहिठाम शुरू भेलाके बादमे आब जब भी रेडियोमे गेलाके तहिया तऽ नया रहै, इंट्रेस्ट ज्यादा रहै सब, तऽ ओहिसँ काम शुरू करैत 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 तकर बाद जब कनिक हरासमेंटके अवस्था एलै तऽ एकटा विकल्प साइडमे खोजिके शैक्षिक संस्थान लगायत जे अपन साइडमे बिजनेस व्यापार ओ सब सञ्चालन करै। अखन जे युवा सब कलाकारिता क्षेत्रमे कहू जे आबऽ चाहै छथिन, एहिसँ पहिनहु अपने चर्चा केलिए जे स्तरीयता पर विशेष फोकस नहि करै छै, अश्लील शब्दके जल्दी पिक करै छै, एहिके बदलऽ लेल जेना अहाँ सन सन गायक छथिन, किछु आओर छथिन, की करक चाही अहाँ सबके दिससँ? एहिमे हमरे कही या तऽ गायके कलाकार ओना नागरिकके बात तऽ कऽ देली जे सुनऽ के नहि छै। सुनऽ के नहि छै। एहिमे हरेक व्यक्ति पर ई चीज लागू होइ छै। एकरा तऽ एहन से की होइ छै, गीत संगीत अपनेके एहन माध्यम है जे समाजके कोनो भी तरफ लऽ जा सके, समाजके नीको बना सके आ जल्दीसँ जल्दी खरापो बना दे। जेना अपनेके कहली ने जे मधेश आन्दोलन भेल रहै, तऽ एकटा गीत संगीत एतेक थप ऊर्जा देलकै जे आन्दोलनके चरम सीमाके ऊपर पुगा देलकै। तेहने की होइ छै, एकटा गीतसँ अपनेके एकेटा शब्दसँ चयनसँ समाजके बहुत उथल पुथल कऽ सकैए। ओहन गीत सब पानिके बुलबुला जकाँ, पानिके बुलबुला जकाँ रहै छै जे कनिक दिन मात्रे ओकर रहै छै आयु, कनिक दिन मात्रे रहल, तकर बाद ओ हराइ छै तऽ हराइले रहि जाइ छै। नहि तऽ अहाँके पहिल एल्बम जे आइयो लोक सुनै छै, लोक सुनै, अभियो गुनगुनाबऽ लगै छै, अनायास गुनगुनाए लगै छै, रेडियो पर अभियो सदाबहार जकाँ बजिते है, तहन केहन महसूस होइ छै जखन अनायास? आओर ओहने गीत गाबऽके लेल अभियो हम प्रेरित अथी प्रेरित छी आओर आगामी दिनमे एहने नीक नीक, भले कमे लिसनर होइ, सब दिन लोक सुने तेहन हिसाबसँ, आ ई नहि कि पानिके बुलबुला जकाँ एके बेर आबी बाढ़ि जकाँ सुखा जाय, तेहन नहि, जे चलैत रहै सब गोरा सब पीढ़ी सब, जे आगामी पीढ़ियो सब अतै तऽ आखिर सर्च तऽ करतै ने जे मैथिली सॉन्ग कोन कोन है। निराश होबऽ के अवस्था छै मैथिली गायकी के? निराश होबऽ के किया तऽ बहुतो गोटे छथिन जे गायकी मे करियर बनबऽ चाहै छथिन। जी जी, एकदम हुनका सबके तऽ हम कहऽ चाहबै जे जरूर एहिमे प्रवेश करी आओर कनिक एकर जे एकटा क्वालिटी मेंटेन के साथ साथ शब्द चयन पर सेहो विशेष ध्यान दी आओर जनचेतनामूलक जे सब गोरा बैठ के सुनी, ने तऽ कहू एकटा डीजे मे बजैत रहै छै आ अगर फैमिली वा कोइ दू आदमी ओहि ओहि साइडसँ अगर गुजरि रहल छै, जा रहल छै, तऽ कान नहि बन्द करऽ पड़ै आ कनिक मूड़ी झुका के नहि जाय पड़ै, तेहन शब्दके चयनवला गीत सब नहि गाबी, आ से हम अनुरोध करऽ चाहबै। अन्तमे एकटा जे अहाँके बहुत प्रभावित करैत हुए, अहाँके अपनो गीत भऽ सकैए, दोसरोके गाओल मैथिली कोनो गीत भऽ सकैए, जे अहाँके सबसँ ज्यादा प्रभावित करैत हुए, से गाबऽके लेल हम अनुरोध करब। एहिमे जेना हमरो गीत सब तऽ बहुते जे लगभग हमरा अपनो बहुत प्रभावित करैए, लगायत आ सुनील सरके गीत है, परवेश भाईजीके गीत सब। हाँ, तऽ कोनो एकटा ललित कामत सेलेक्ट जीके कऽ गीत सब हमरा एखन बहुत नीक लागि रहल है। उनको सबके जे गायकी है, संगीत चयन है, है ना, जेना शब्दके चयन सेहो अभी कहल जाय तऽ एकटा स्तरीय, ओहि हिसाबसँ हमरो बहुत नीक लगैए। अच्छा, अपने दू चारि गोटेके नाम लेलियै, गीत तऽ हम सुनबे करब जाइत जाइत। स्तरीय गीतके जे बात केलियै, जे हुनको सबके गीत हमरा बहुत बेसी प्रभावित करैए, ईर्ष्या होइ छै एक दोसर गायकमे कि नहि, ओ नीक कऽ रहल छथिन तऽ? ओहन महसूस तऽ हमरा नहि होइए केकरोसँ ईर्ष्या दोष ई सब तऽ खैर नीक करै छै। आदमीके ओना स्वभाव होइ छै, नहि बुझै तेहन बात, लेकिन ई सब करनाइ एहिमे ओतेक हम उचित नहि यदि मानै छी। दोसर नीक करै छै तऽ नहि तऽ अहाँ हमरा सब नीक लगैए, हुनकासँ हम किछु सीखऽके मौका हमरा भेटै जे वास्तवमे एकर गीत, हिनकर गीत लोक बेसी कैला सुनलकै, कैला मन पड़ेलकै, आखिर की छै जे ओहो चीज हमरो धके करऽ पड़तै कि कतेक के तेहन की चीज हम एकटा लर्निंग पॉइंट हम एकटा बुझैत रहै कतेक के छी। की होइत रहै छै जे हम सीनियर छियै, हमरासँ ओ नीक गाबि देलकै? से नहि, हमरामे से सब नहि। हम तऽ एकटा जे छोटो जे अपनासँ जूनियरो सब है, हुनकरो गीत सब हम सुनै छियै, है ना। आ उनको से की होइ छै, एहिमे सीखऽके लेल कोनो जरूरी नहि है जे सियाने नम्हरेसँ अपने सीखल जाइ छै। छोटोमे बहुत एहन चीज रहै छै जे ओकर चीज लऽ के सीखल जा सकैए। तऽ एहिमे ई नहि जे जलनपन होइ छै, ईर्ष्या दोष, तेहन हमरा ओ चीजके हमरा भीतरमे नहि है। हालाँकि हम सब गोटाके वही दृष्टिसँ देखै छियै, हम सबके सम्मान करै छी। आब हमरा बुझाइए अपनेके गीत याद आबि गेल हैत जे की सोचने छी, की गाबऽके छै। अपनो गीत भऽ सकैए अहाँके, ओहिके बाद हम सब विदा लेब। जे अहाँके गीत हुए चाहे किनको जे अहाँके बहुत बेसी हृदयके करीब लागैत हुए, गुनगुना सकै छी। हम राजेंद्र विमल सरके एकटा गीत गाबऽ चाहब जे हम ऑडियोमे ओहि गीतके हम गा चुकल छी। एकटा हम अपने जे अभी रिलीज होबऽके बाँकी छै, आ ओकर गीत सब सब रिकॉर्ड भऽ चुकल छै, हालाँकि यूट्यूब पर ऑडियो सार्वजनिको कऽ चुकल छी, उएह गीत हम गाबऽ चाहब अशोक दत्त जीके रचनामे। जनने छलहुँ ने प्रेमक एहन लाग होइ छै, जनने छलहुँ ने प्रेमक एहन लाग होइ छै, हँसि हँसि जराबे पल पल एहन आगि होइ छै, हँसि हँसि जराबे पल पल एहन आगि होइ छै, जनने छलहुँ ने प्रेमक एहन लाग होइ छै। बहुत बहुत धन्यवाद समय देलहुँ ताहिके लेल। धन्यवाद जयंत जी अपनेके और मॉडल खबर परिवार सम्पूर्ण परिवारके लगायत ई अखनके अंतर्वार्ता सुनि रहल सम्पूर्ण दर्शक श्रोता लोकनि सबमे आभार प्रकट करऽ चाहब और आगामी दिनमे फेरसँ अपने सबके समक्ष नव गीत संगीत सब प्रस्तुत करबे करब से आशा भरोसाके साथ फेरसँ दसैँ दियाबाती आ छठिके हार्दिक मंगलमय शुभकामना करऽ चाहब। नमस्कार। ई छलथि हँ गायक संजय यादव, जिनकर विभिन्न रूप सबके विषयमे छोट छोट चर्चा केलहुँ, लेकिन खास कऽ कऽ गायकीमे ओ कोना प्रवेश केलखिन, गायकीके वर्तमान अवस्था की छै आ गायकीमे हुनकर आगामी प्रोजेक्ट सब की छै, ताहि विषयमे चर्चा केलहुँ हँ। अगिला अंकमे फेरसँ कोनो कलाकारके अहिना आमंत्रित करब आ अहिना हुनका संग अंतरंग बातचीत करब, से प्रतिबद्धताके संग हम जयंतके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।